नमस्कार, टोली टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चामी हमसब समय संदर्भिक बातचीत लऽ कऽ कार्यक्रम में उपस्थित रहै छी। अखन अपना सबके खास कऽ कऽ ई जनकपुर धाम में जल्दो बल्दो इशू है जे गैर तरीका से जे मापदंड बिना पूरा केने अस्पताल सब जे छै से बंद भऽ रहल अछि आ कतेक अस्पताल जे छै कार्यवाही के दायरा में सेहो आबि चुकल अछि। तऽ एही के संदर्भ में अखन हमसब आइ बातचीत करब। विषय वस्तु हमरा सबके जे छै से बहुत महत्वपूर्ण रहल अछि। ई अस्पताल से लऽ कऽ स्वास्थ्य क्षेत्र के लऽ कऽ, कियाक तऽ स्वास्थ्य क्षेत्र ठीक रहतै तभी आदमी सबके कहै छै स्वस्थ रहतै तभी काल्हि के सवेरा देख सकै छै आदमी सब। तऽ एही संदर्भ में हमसब बातचीत करबै। हमरा सबके अतिथि के रूप में छथि कार्यक्रम में जनस्वास्थ्य अधिकृत एवं अस्पताल अनुगमन समिति के सदस्य सचिव संतोष कुमार ठाकुर जी छथिन। उनका पहले कार्यक्रम में स्वागत करी, तब विषय वस्तु पर आधारित रह कऽ हमसब बातचीत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद अन्य जी। ई जनकपुर धाम में एतेक अवैध रूप से अस्पताल सब संचालन में छलै कि अखन जाकऽ मातृ प्रदेश सरकार के जे छै से अहाँके पता चललै कि एहिसँ पहिनहु अपना सबके खास कऽ कऽ अपने सबके जे छै से जानकारी छलै जे एतेक अस्पताल अवैध रूप से बिना मापदंड के ई जनकपुर धाम में संचालन छै, लेकिन एहि पर अनुगमन अपने सब नहि करै छलियै? देखियौ, स्वास्थ्य जनसंख्या मंत्रालय में अस्पताल अनुगमन समिति है, हमरा सबके रेगुलर प्रोग्राम छलैए। जनकपुरे में नहि कि एहि प्रदेश के सम्पूर्ण निजी अस्पताल सबमे हमसब अनुगमन करै छलियै। अनुगमन करके जिनका में कमी कमजोरी छलै उनका फीडबैक दै छलियै, और जे नियम संगत दर्ता करेने छथि उनका अनुगमन करके रिन्यू भी करै छलियै, स्वीकृति भी दै छलियै। लेकिन ई जे अभी माननीय मुख्यमंत्री जी के नेतृत्व में जे शनि दिन जे अनुगमन भेल रहे, ओहि अनुगमन में अपने के हमसब एहिसँ पहिले ही अस्पताल सबके अनुगमन कयने रहियै, और लगभग सबके जते में माननीय मुख्यमंत्री जी के अनुगमन भेलै ओहू सबमे हमसब चाहके पहिले कहने रहियै कि अहाँके फलाना फलाना डॉक्यूमेंट सब नहि है, ई डॉक्यूमेंट दिअ और दर्ता कराउ, एकरा रिन्यू कराउ, है ना, अवैध रूपमे संचालन न करू। तथापि कहलाके बाद भी है ना कुछ अटेरी भेल छलैए। आ ओना तऽ माननीय मुख्यमंत्री जी एहि प्रदेशके एग्जीक्यूटिव व्यक्ति छथिन, है ना, ओ तऽ हमरा सबके कयलाके बादो कऽ सकै छलखिन हँ, आ करबो कलखिन हँ, आ करबो करथिन, है ना। लेकिन हमसब अहाँके शुरुएसँ ई अनुगमन हमरा सबके रेगुलर प्रोसेस से हमसब अनुगमन करै छलियै। ई स्वास्थ्य मंत्रालय द्वारा केना अधिक समय तक अवैध अस्पताल सबक संचालन पर ध्यान नहि देल गेल छलै? आ जेनाकि देख रहल छी कि जे जे तरीका से जे अस्पताल सब जनकपुर धाम में खास कऽ कऽ खुलल गेल छै, अपनो जे मतलब अहाँके दर्ता करायल गेल छै, सूचीकृत भेल छै, ओ अस्पताल सब जे छै से अखनो तक में नहि पानी के ठेकान छै पीबऽ के, नहि सर सफाइ मेंटेनेंस केने छै, न मापदंड पूरा कऽ कऽ अस्पताल खोलल गेल छै। केना है अपने के अस्पताल के जे मापदंड है, हमरा सबके एगो चेकलिस्ट होइ छै अपने के, ओ हरेक 25 बेड के अलग चेकलिस्ट है, 50 के अलग चेकलिस्ट है, 100 के अलग चेकलिस्ट है, और 200 के अलग चेकलिस्ट है अहाँके। और प्रदेश सरकार अहाँके 25 से लऽ के 200 बेड तक लऽ के हमरा सबके अनुगमन निरीक्षण आ स्वीकृति करैके अधिकार है, ओते तक हम स्वीकृति दऽ सकै छी। और ई सम्पूर्ण अस्पताल सबके अहाँके हमसब दैयो भी रहल छी। लेकिन जहाँ तक मापदंड के बात है तऽ एगो बेड राखे के लागी अहाँके प्रदेश सरकार के एन में लिखल है, कानून में लिखल है, और नेपाल सरकार के भी लिखल है अहाँके 25 स्क्वायर मीटर वर्ग मीटर अहाँके स्पेस चाही एगो बेड के लागी। एहि हिसाब से बहुत अस्पताल के एहिठाम अहाँके नहि पुगि रहल है। तथापि जेकर कम से कम अस्पताल सबके 80 से ऊपर है, जेकर अपने के मापदंड 80 से ऊपर पूरा भेल है, तकरा हमसब स्वीकृति नवीकरण सब भी कर रहल छियै। और शर्त सब राखि के, कुछ शर्त रखै छियै कि ई शर्त सब एते भीतर में पूरा करू, है ना, तकर बाद अहाँ एकरा कंटिन्यू करब। तऽ कुछ अस्पताल से पेयो रहल है, लेकिन इनको सबके जे अनुगमन भेल रहे तऽ ओहो सब कुछ अस्पताल वाला सब दर्ता करेने छथिन, लेकिन उनका डॉक्यूमेंट सब मांगल गेलै, फलाना फलाना डॉक्यूमेंट दू, ओ सब दिए लागी अपने के तैयार नहि होइ छथिन। ओहिमे सबसे महत्वपूर्ण डॉक्यूमेंट होइ छै आई ई कहै छै हमसब, वातावरणीय परीक्षण, है ना, प्रभाव परीक्षण कहै छै अपने के। तऽ वातावरणीय प्रभाव परीक्षण जिनकर जिनकर है, है ना, उनका सबके हमसब देने छियै, जिनकर जिनकर न है और बेसी मापदंड पूरा होइ छै तऽ कुछ शर्तो राखि के हमसब अपने के देने छियै। लेकिन आब बहुत केहन देखा पड़लै अहाँके नगरपालिका से लेने है, है ना, कोई अहाँके निरसनारे से लेने है, लेकिन रिन्यू न करेने है, कोई 3 साल के रिन्यू फेल है, कोई 4 साल के फेल है, कोई 2 साल के फेल है। लेकिन हमसब अहाँके रेगुलर रूप में, है ना, अनुगमन कए रहल छी। अनुगमन अखन तक में के लिए एक्यूरेट डेटा जे छै से अपने लग नहि हेतै, कतेक अस्पताल के अखन तक जनकपुर धाम में जे छै से अपने सब अनुगमन के लिए? अनुगमन तऽ हमसब एक्यूरेट ठेकते है ने, एते एते डाटा देखे पड़तै। तथापि हमसब अहाँके ई हमसब जे समिति में सदस्य सचिव छी, ओ समिति बनला भरकर 4 महीना भेलैए, 4.5 महीना भेलै अपने के। एहिसे पहिलका समिति सब भी अपने के रेगुलर अनुगमन करै छलियै। लगभग हमरा बुझाइए जते भी अस्पताल सब है जे दर्ता करेने, जे हमरा सबके नजर में है, है ना, जे कम से कम पेशो केने है ओकरो हमसब केने छियै, है ना। आ एग्जैक्ट डाटा अपने के हमरा ठेके याद नहीं है हमरा। जे जाहि दिन सँ जे एतेक एक्टिव भेलखिन हँ मध्य प्रदेशक मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह जी, ओहि समय में अहूँ सब गेल छलहुँ अनुगमन में, तऽ ओहि दिन सँ खास कऽ जखन से मुस्कान हॉस्पिटल के बात उठलै ओहिठाम सँ स्टार्टिंग भेल छै, तऽ ओहि दिन सँ कतेक हॉस्पिटल के अपने सब अनुगमन के लिए, कतेक ओहिमे जे छै से कार्यवाही में अखन लेने छियै? नहि, ठेके ओहि दिन के बाद हमसब अनुगमन नहि केलियै, है ना। ओहि अनुगमन के रिपोर्टिंग करके जते आदमी के माननीय मुख्यमंत्री जी के आदेश भेल रहे, है ना, कि अहाँ सब डॉक्यूमेंट जे डॉक्यूमेंट हवा से लऽ के आओ, है ना। ठेके बंद करे के बात रहे तो एकदम मुख्यमंत्री जी एकदम स्पष्ट धारणा रखलखिन, है ना, किनको साथ अहाँके गलत बात नहीं कहलखिन। निमन जिका से एगो मुख्यमंत्री भेला के बाद एकदम निमन जिका से सॉफ्ट वर्ड में कि अहाँ सबके जेकर दर्ता न हब से अस्पताल बंद करू, है ना, जेकर दर्ता हब वा रिन्यू के लागी प्रयास करू, और संपूर्ण आदमी ना शनि के भेलै तऽ रवि के संपूर्ण आदमी सब आओ, सब डॉक्यूमेंट लके आ देखाओ, है ना। तऽ ओहिमे अपने के बहुत अस्पताल आबि गेलै, एगो दूगो अस्पताल नहि आयल रहै। फेर बिहान भेलै, कहलखिन ओ सब कि हमरा बाहर चलि छलियै, ओ हमरा डॉक्यूमेंट देलकै और अपने के डॉक्यूमेंट अपने के हमसब देखलियै। डॉक्यूमेंट देखला के बाद ओहिमे कुछ अस्पताल जकरा दर्ता न रहे, जे डॉक्यूमेंट नहि देखा सकलखिन, हुनका सबके कहै ठीक है अहाँ सब बंद करू, आ जे अगर सी एस केने छी अथवा कोनो ऑपरेशन केने छी पेशेंट के, जल्दी से जल्दी दोसर अस्पताल में जे स्वीकृत अस्पताल है, जे अच्छा अस्पताल है, जे नवीकरण भेलै, जरा गवर्नमेंट मान्यता देने ओहि अस्पताल में अहाँ सब रेफर कऽ दियौ, पठा दियौ, और अस्पताल के बंद राखि के अपन जे आगामी प्रोसेस हब से शुरू करू। जो हाँ, एतेक एकटा अपने सब सेहो एकटा मतलब अहाँके स्वास्थ्य मंत्रालय पर आरोप इहो लगाओल गेल छै, जेनाकि मंत्रालय में जखन सूचीकृत करबाक लेल जाइ छै सब दर्ता, तऽ ओ ओहिठाम के हाकिम सब कर्मचारी सब जे छै से कि छुट्टी पर रहै छथिन, तेहन तेहन बात सब आबि रहल छै, फाइल आगाँ नहि घुसकाओल जाइ छै हुनका सबके काज सब, तेहन तेहन आरोप छै। नहीं नहीं, एहन बात नहीं, सरासर गलत बात है अपने के, एहन कोनो बात नहीं। हम देखै छी अहाँके, हम न रहबै दोसर आदमी रहतै अपने के, है ना। फाइल में जकर संपूर्ण डॉक्यूमेंट है, जे अपने के रिन्यू करे के लागी से स्वीकृति के लागी जे डॉक्यूमेंट सब मांगल जाइ छै, ओ संपूर्ण डॉक्यूमेंट है, वहाँ सबके हम सब तुरंत अहाँके, है ना, अनुगमन करै छियै और ओकरा स्वीकृति अथवा नवीकरण करै छियै। जिनका में नहीं है, जिनका में नहीं है तऽ हमसब अहाँके शुरू में कहली कि अहाँ डॉक्यूमेंट लऽ के आउ सर, ताहिके बाद अहाँके कहै छी नहि हमर दर्ता करू ने, हम और डॉक्यूमेंट बाद में देब। हम जब नहियो केलियै तऽ प्रेशर दिया के प्रेशर देलन, है ना, करू ने, हम अहाँके और डॉक्यूमेंट काल्हि देब ने अहाँके, एहि हिसाब से दर्ता भऽ जाइ छै। लेकिन दर्ता होनाइ बड़का बात नहीं, जब तक सब आवश्यक डॉक्यूमेंट नहीं पूरा होतै, है ना, तऽ हमरा सबके अपने के नवीकरण करे में स्वीकृत करे में दिक्कत होइ छै। तथापि हुनका से कोइ रिक्वेस्ट में हमसब जाबो करै छी अनुगमन करे फेर, है ना। अनुगमन कयला के बादो वहाँ देखली वस्तुस्थिति, जब अपने के आब जहाँ स्वास्थ्य के बात होतै, लोक पैसा लगा के जाइ छै उपचार कराबे, ओकर ट्रीटमेंट करतै, ओकरा उपचार करतै, नीक न होतै तऽ पब्लिक के घाटा होतै, एहि हिसाब से हमसब अहाँके ओकरा सबके स्वीकृति न दै छियै। आ जिनकर आवश्यक डॉक्यूमेंट सब पूरा है उनका तुरंत अनुगमन करके हमसब उनका नवीकरण स्वीकृति कऽ दै छियै अपने के। संतोषी, जेनाकि अखन डायरेक्टे जाहिमे अखन अहाँके सरकार जाकर डायरेक्ट अस्पताल सब जे छै से बंद करा चुकलखिन, निजी अस्पताल सब जे मापदंड बिना पूरा के, स्वाभाविक छै जे आदमी सबके कहै छै स्वास्थ्य छै तऽ सब किछु ठीक छै, अगर शरीर नहि तऽ किछु नहि। आ शरीर के एकटा अगर इंजेक्शन, एकटा अगर दवाई आदमी के गलत दऽ दै छै तऽ तुरंत के तुरंत रिएक्ट कऽ दै छै। सही बात। तऽ जौं एतेक दिन सँ जे सरकार के अवैध अस्पताल सब लंबा समय सँ संचालन में छलै तऽ सरकारी निकाय के सबसँ प्रथम में जे छै से हुनका कार्यवाही करबाक चाही। जानैत होइत में जब हुनका जानकारी छलनि जे अस्पताल चलि रहल छै तऽ हुनका ओहि पर ध्यान देबाक चाही, पहिले कार्यवाही करबाक चाही। तत्पश्चात जे अस्पताल सबमे अखन अहाँके एतेक समय सँ जे नर्स विभिन्न जे छै से पद में अहाँके जॉब खाइ छलै आदमी सब, अखन ओहूठाम हुनका सबके समस्या जे छै से अहाँके भऽ रहल छै। डायरेक्टे अहाँके तखन के तखन मरीज के दोसर अस्पताल में शिफ्ट केनाइ, केहन अवस्था में अस्पताल में गेल रहै जखन आदमी अन्त समय रहै छै, नहि सम्भव रहै छै तब मात्रे अस्पताल लोक जाइ छै। तऽ एहिमे तऽ पहिले सरकार के दुनू तरफ जे छै से हुनका कारवाही करबाक छै। जब अस्पताल पर भेलै तऽ जे सरकारी निकाय के जानकारी छलै, जब जे मतलब अवैध रूप में हॉस्पिटल संचालन में छै, तऽ उनका नहि कऽ कऽ डायरेक्टे अस्पताल वाला के एखन एहि तरीका से बंद केनाइ तऽ कतौ ने कतौ जाकऽ जे छै से भेदे जकाँ सेहो भेलै, विभेदे टाइप के। एहन बात नहि भेलै अपने के। हमसब अपने के रेगुलर रूप में अस्पताल अनुगमन करै छलियै, उनका फीडबैक भी देने छियै, है ना। आब ओ आइ करै छी काल्हि करै छी, एहि हिसाबसँ अपने जेना अपनेके जकर दर्ता भेल है, है ना, ओ रिन्यू करेने छथिन, है ना, कोइ 3 साल से कोइ 4 साल से, हमसब बराबर कहै छलियै, हुनकर फीडोबैक देल गेल अपने हुनका है, है ना। लेकिन ओसब हुनका अटेरी करै छलखिन हँ, एहने है चलि जेतै भऽ जेतै तेहन किसिमसँ, आइ करै छी काल्हि करै छी, नया अस्पताल बनबै छी, है ना। आब अपनेके अस्पताल अनुगमनके क्रममे केना होइ छै अपनेके चांदनी जी, इमरजेंसीमे अपनेके जहाँ एकदम लोक सीरियस भऽके फर्स्ट जहाँ जाइ छै, है ना, ओहि जगह अपनेके 39 प्रकारके दवाइ राखैके व्यवस्था है, इमरजेंसी ड्रग। लेकिन हमसब अनुगमन ओहि दिन केलियै अपनेके, तऽ ओहिमे कोनो अस्पतालमे 2 किसिमके, कोनो अस्पतालमे 3 किसिमके, कोनो अस्पतालमे एकोटा नहि भेटलै अपनेके। माननीय मुख्यमंत्री जी कहने रहथिन ना कि अहेब है ना अनमी, हम प्रायः तऽ सब अस्पतालमे हमहूँ ओहिठाम रही अपने गेल रही, तऽ प्रायः अस्पतालमे अपनेके बिरामीके देखेवला तत्काल अहेब अनमी हेल्थ असिस्टेंट रहै अपनेके। डॉक्टर साहब सबके संख्या बहुत न्यून रहे, कोनो कोनो अस्पतालमे अपनेके मेडिकल ऑफिसर रहथिन, कोनो कंसल्टेंटो रहथिन, लेकिन मैक्सिमम में अपनेके अनमी अहेब ऐसे चलबै। दोसर बात अपनेके फार्मेसीमे जे दवाइ दै छै, फार्मेसीमे अभी कथी है सिस्टम अपनेके कि फार्मेसीमे फार्मेसी पढ़ल आदमी चाही दवाइ डिस्ट्रीब्यूशन करैके लागि, लेकिन ओहूमे अपनेके हेल्थ असिस्टेंट अहेब अनमी जे नहि पढ़ने छथिन तिनको सबसँ अहाँके दवाइ वितरण होइत रहै। एहिके लेल एहिमे कार्रवाई सरकारके कयल जाय। हमरा सबके माननीय मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री जी आ माननीय स्वास्थ्य जनसंख्या मंत्री जी दुनूके निर्देशन रहते रहै है ना कि अहाँ सब देखू, हम तऽ देखबो केली, देख रहल छी अहाँके। ओहो दिन अपनेके जे अनुगमन भेलै तऽ हमरा सबके स्वास्थ्य मंत्री जी भी कहने रहथिन, है ना, कि जाके मुख्यमंत्री संगे जाउ देख दियौ की समस्या है कथी है। हुनका तऽ बीमार एक्सीडेंट भऽ गेलै, बीमार रहथिन, ओहि हिसाबसँ हुनका रेस्टमे छलखिन हँ, लेकिन अभी भी हुनका एकदम चासो है, चिंता है कि हम ठीक होइते मात्र हमहूँ, है ना, अनुगमन करबै और अनुगमनके तीव्रता करे पड़तै, से हुनकर विचार है। और हमसब कह भी रहल छी अहाँके एहन कोनो दिन नहि जे हमसब अस्पतालके 2-4 गो फाइलके रीड कऽ के एहि पर अपनेके एक्शन लै छी अपनेके। जेना अखन एतेक अवैध अस्पताल सब खुलल छलै जनकपुर धाममे छेबो करे, तऽ ओहनमे जे बहुत मरीज सब जे छै से अपन जान गुमा चुकल छै, तऽ ओहनमे हुनका सबके जान अगर गुमा चुकल छै अथवा ओहनमे अगर जान गुमा देलकै तऽ किन प्रक्रिया छै हुनका सबके क्षतिपूर्तिके? अभी ठाकै अपनेके स्वास्थ्य मंत्रालय से तऽ अभी कोनो एहन प्रक्रिया न है, है ना। एक्चुअली अब जे गवर्नमेंट के सिस्टम है, जे नियम है, ओहि अनुसार के अपने के आवश्यक कार्रवाई होतै, है ना। एक्चुअली जे दर्ता न भेलै, अस्पताल में मृत्यु भऽ गेलै तऽ इलीगल अस्पताल है, तो ओहि हिसाब से जे नियम कानून से होतै से उनका दंड जरिमाना। एना से जे अस्पताल सबके अखन अपने सब अनुगमन कऽ के बंद करेने छै, तऽ ओ अस्पताल सब फेर से संचालन में एतै कि नहि एतै, कि किछु दिन के लेल मात्र जे छै से एहन बात नहि है, जे हम आवश्यक अपने के प्रक्रिया पूरा करथिन, है ना, जे डॉक्यूमेंट सब पेश करथिन, रिन्यू होतै, स्वीकृति होतै, ताहि बाद शुरू करथिन अहाँके। जेना एहि अखन निजी अस्पताल सब बंद के कारण से बहुत डॉक्टर कर्मचारी सब जे छै से जॉब सब वंचित भऽ गेल छथि, कियाक तऽ भऽ गेल हेता, तऽ उनका सबके फेर कोनो विकल्प एहन सरकार सोचने छथिन कि केना? ठेके सरकार के बात है ना, अभी पॉलिसी लेवल के बात स्वास्थ्य मंत्रालय से अगर रिलेटिव मतलब छै तऽ एहिमे केहन छै स्वास्थ्य मंत्रालय के केहन भूमिका? ई तऽ पॉलिसी लेवल के बात है, एकर हम ठेके एकर हम आंसर हम नहि दऽ सकै छी। लेकिन अपने हाँ अनुगमन छलियै, हुनका सबके देल गेल है, एहिमे कोनो बहुत बड़का हार्ड अपने के ओहन डिसीजन नहीं है, है ना। जिनका न है, है ना, उ कम से कम डॉक्यूमेंट पेश करथुन, है ना, कथी कथी न है, हमसब फेर करबै अनुगमन, है ना, की कयल जा सकैया स्वास्थ्य जनसंख्या मंत्रालय करतै अहाँके। लेकिन जैसे अहाँके कोनो डॉक्यूमेंटे न है, इमरजेंसी न है, है ना, शटर में अहाँके काल चला रहल है, एहन अस्पताल सबके बंद न करतै तऽ ओ कनिका एना छै। अपने सबके तरफ से केहन मतलब छै गारंटी जे आब आगामी दिन में एहन जे छै से गैर तरीका से अस्पताल जे छै से भविष्य में आब फेर से नहीं खुलते, शटर में नहीं खुलते, बिना मापदंड के अस्पताल नहीं खुलते, से केहन से अपने सबके प्रतिबद्धता? एक्चुअली तऽ बिना मापदंड खुलही के न चाही अपने के, लेकिन हम कथी देखलियै माननीय मुख्यमंत्री जी के जे अनुगमन भेलै हुनका नेतृत्व में, ओहिसे लोक में कनिका है ना कि आब कम से कम अस्पताल दर्ता कराबऽ पड़तै, कनि मन में नया किस्म के डर भेलै है ना। आब जे जे अस्पताल में सब हुनकर ऑनर सब अहाँके फलना फलना डॉक्यूमेंट कथी कथी न है, ई सब बराबर हमरा सबके अहाँके ऑफिसमे अबैत रहै छथिन, है ने। आ हमसब हुनका फीडबैक दै छियै कि दर्ता कराउ, है ने, ई डॉक्यूमेंट सब राखू तब मात्रे होत। संतोषी, जेनाकि अगर सरकार जे पूर्ण विश्वसता के साथ जे छै से अगर प्रादेशिक अस्पताल अथवा जे स्वास्थ्य जे सरकारी छै अहाँके सामुदायिक जनस्वास्थ्य होइ अथवा अस्पताल होइ, ताहि सबमे अगर सम्पूर्ण यदि अहाँके यदि हिनका सबके व्यवस्था अगर मिला देते, सम्पूर्ण अगर इलाज एकठाम भऽ जेतै तऽ एतेक अहाँके निजी अस्पताल खोलबाक आइके डेट में शायद नौबत नहि एतै। केना छै एहिमे अपने? केना है ने, सरकारी अस्पताल के भी निश्चित मापदंड है, निश्चित बेड संख्या होइ छै अपने के। जेना मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान प्रादेशिक अस्पताल है अपने के, तऽ ओ सब बराबर अपने के बेड सब भरले रहै छै। आब सम्पूर्ण के तऽ सरकारी अस्पताल में अपने के संभवो न होइ छै अपने के, है ना, ओते बेड संख्या भी न है, लेकिन जतेक है ओते तऽ गवर्नमेंट के रहल है, तथापि लोक सब तऽ गवर्नमेंट के प्रयास में नहीं जा रहल छथिन। जाहि तरीका से जेना देख रहल छी दिनों दिन अहाँके स्वास्थ्य क्षेत्र सँ जेना अहाँके दिनों दिन खेलबाड़ी टाइप के भऽ रहल छै, जेना एतेक समय लंबा समय जेना अहाँके प्रादेशिक अस्पताल के एखन बात अगर करी तऽ बहुत एहन चीज छै जे ओहिठाम अहाँके आवश्यकता छै, जरूरी छै, आ तत्पश्चात ओहिठाम नहि भेला के कारण से आदमी सब अहाँके निजी अस्पताल में दौड़ै छै। नहीं, एना है अपने के निजी अस्पताल में तऽ कतनो अपने के रहते अच्छा अस्पताल तो निजी में जाबे करती अपने के, लेकिन प्रादेशिक अस्पताल के पहले से अभी अपने के अवस्था बहुत सुधार भेल यऽ। अपने सर सफाई के अवस्था देखियौ एकदम अच्छा भेल यऽ। अहाँ जाउ प्राइवेट में, सरकारी में लोग कहै छै सर सफाई कम रहै छै, हम सब अनुगमन करै छियै तऽ हमरा बुझाइए प्राइवेट से भी बहुते प्राइवेट से बेटर अपने के व्यवस्थापन सर सफाई के अहाँके सरकारी अस्पताल सब में। लेकिन तत्पश्चात तब भी आदमी गुणस्तरीय खोजै छै निजी अस्पताल में, से कारण की छै? ओ तऽ अपन पब्लिक के अपन व्यक्तिगत सोच है, है ना, लेकिन अपने के अगर अच्छा सेवा न देते तो प्रादेशिक अस्पताल में अपने के पर डे अपने के 1000 गो ओपीडी है, 1000 गो ओपीडी अपने के बहुत अति ज्यादा भेल अपने, कम न भेल अपने के। एक पहले पहले से सरकारी अस्पताल में बहुत सुधार भेल अपने के। केने सो अपने सबके अनुगमन समिति जे बनल छै तऽ कतेक आदमी के एहिमे छै, मतलब अहाँके सदस्य? एना है अपने के अगर केना है प्रदेश स्वास्थ्य एन अनुसार अपने के समिति बनल है, एहिमे नीति योजना तथा जन स्वास्थ्य महाशाखा के प्रमुख अपने के ओकर अपने के संयोजक होइ छै। तेने अपने के स्वास्थ्य निदेशनालय से एगो महिला एगो नर्सिंग अतिरिक्त अपने के सदस्य होइ छै, तेने स्वास्थ्य निदेशनालय के एगो मेडिकल ऑफिसर अपने के सदस्य होइ छै, और स्वास्थ्य मंत्रालय के अपने के जन स्वास्थ्य अधिकृत ओकर सदस्य सचिव होइ छै जे हम छी अपने के। और ताहिके बाद एगो परिषद स्वास्थ्य परिषद में से अपने के एगो महिला सहित 2 आदमी सदस्य होइ छै, ओ गठन नहीं भेल, ओ चलते अपने के ये 4 आदमी के सदस्य है। और हम सब आमंत्रित करके कोनो अस्पताल में कोनो विज्ञ के लगा सकै छी। और जेना अब अखन आगामी यहाँ सबके जेना ई समिति बनल छै, 4 महीना कहले जे बनला भऽ चुकल अछि, अखन एकदम तीव्रता अहाँ सब देने छियै, तऽ एहिमे आब आगामी की योजना छै, आगा के की अहाँके मतलब छै जे अहाँ सबके की विचार मतलब छै जे विचार? हम सब तऽ अपने के देखियौ उद्देश्य हाँ, एकदमे तीव्रता में अपने के हम सब अनुगमन कर रहल छी। हम सब लगभग जहिया से समिति बनली है लगभग 50-55 टा हम सब अस्पताल अनुगमन कर चुकली है भरि प्रदेश में। कुछ के स्वीकृति देली, कुछ के नवीकरण भी देली, कुछ के फीडबैक देली कि फलना फलना चीज अहाँ के कमी है सुधार करू। जिनका में आज ही दर्दो भेल छै उनको सब में बहुत ज्यादा कमी कमजोरी छै, कमी कमजोरी छै, भरल छै। भरल छै, भरल छै, एकदम भरल छै अपने के। जेना इनका सबके जे अस्पताल निजी अस्पताल के और जे संचालक सब जे छथिन आ जिनका सबके अखन अस्पताल जे बंद भऽ चुकल छै बिना मापदंड के, तऽ उनका सबके सुनै छलहुँ जे अपने सबके बीच में उनका सबके बैस कऽ समन्वय हेतै, तऽ भेलै कि नहि भेलै? नहि, अभी तक नहीं भेलै। हम सब एक चरण के उनका प्रश्न प्रश्न अपने हम सब बात के लिए माननीय मुख्यमंत्री जी माननीय स्वास्थ्य मंत्री जी के उपस्थिति में हम सब गप के लिए। ताहिके बाद अपने के कार्य व्यस्तता के चलते है ना अपने के सेकेंड चरण के हम सब बात न कर सकलियै। हाँ बुझाइए आइ काल्हि में अपने के एगो बैस के छलफल करके एकरा डिसीजन अपने के हम सब निष्कर्ष अपने के निकालबै। जेना हुनका सबके अब एकटा छनि जे ई अगर हमरा सबके अस्पताल अगर संचालन करऽ के अगर नहि देलथि तऽ हम सब आगा के जे छै से हुनका सबके जे छनि मतलब विभिन्न चरण में हम सब जे छै से विरोध जतायब, विभिन्न प्रकार के हुनका सबके बात आबि रहल छनि। यहाँ सबके अपने के फॉर्मली कोनो जानकारी नहीं है बात अपने के है ना, एहिके लेल एहिके बारे में जानकारी अपने सबके अखन जानकारी नहीं है। जेना एकटा चीज अपने सबके अपने सब खास कऽ पूछऽ के प्रयास करब एहि दुआरे, जेनाकि अखन देख रहल छी जे सरकार खास कऽ कऽ विभिन्न मंत्रालय में बजेट लाबि रहल छै जे, लेकिन ओहि बजेट में जे छै से देख रहल छी जेना स्वास्थ्य क्षेत्र के विभिन्न पेड़ आबि रहल छै, लेकिन ओहन प्रकार से देखै छी जे एहिठाम खर्च नहि भऽ रहल छै, सब भीज के फ्रीज भऽ जाइ छै। हरेक वर्ष, गतो वर्ष अहाँके तहिना भेल छलै, अखन तक अहाँके मतलब आब जे छै से असार मसान्त कनिक समय मात्रा बाँकी रहि चुकल छै, ओहूमे देख रहल छी जे एहि बेरमे अहाँके 8% मात्रे खर्च केने छथिन। तऽ जे स्वास्थ्योमे अपनेके तऽ मतलब बहुत ज्यादा अखन चीज सबके खाँचो छै, बहुत ज्यादा अखनो अहाँके जे देखल जाय तऽ स्वास्थ्य क्षेत्रमे आवश्यकता जरूरी छै, तऽ ओहिपर कतेक छै एहि बेरमे अपने सबके भूमिका केहन छै? जे भूमिका के बात, ई पॉलिसी मेकिंग बात है, अपने के माननीय मंत्री जी सचिव जी के वाला बात है। तथापि हमसब जतेक सकै छियै जे होयवला काम है, है ना, जे संभव है ओ सब काम हमसब करबे करै छियै। तथापि काम करैत करैत कोनो काम टेक्निकल त्रुटि भेल, ओहि चलते अब रुकि जाइ छै। ने तऽ हमसब एहिसँ पहिलहो सालमे हमसब अपनेके लगभग बहुते बजट फीस अथी हमसब यूज कयने रहियै, अपनेके खर्च कयने रहियै। स्वास्थ्य मंत्रालय हमरा सबके सबसँ मेन अपनेके होइ छै ई बिरामी सबके, जे कड़ा रोगके बिरामी सब है, है ना, आ ओहि समय भी हमसब अहाँके लागल छी। जेना एहिसँ पहिले अपनेके 10 करोड़ रुपैआ रहै पहिले आर्थिक वर्षमे, और प्रदेश सरकार जमा 13 किसिमके बीमारीके अपनेके 1 लाख के दर से अपनेके पैसा प्रदान करै छै, और बिरामीके खत्म पैसा हमसब पठबै छियै। तऽ शुरूमे तऽ बुझलै कि अहाँके पेशेंट संख्या कम है, एते पैसा खर्च न होतै। बादमे जब लोक सबके जानकारी भेलै तऽ अपनेके ओहू आर्थिक वर्षके पहिलको आर्थिक वर्षके लगभग 5 करोड़ 17 लाख रुपैआ अपनेके कम भेलै। हमसब ओहि पेशेंट सबके एहि बेरी अपनेके पैसा दिलियै, और पैसा दिए क्रम भी अपनेके कंटिन्यू है, और अब भी आई के डेट तक ला अपनेके लगभग 3000 अपनेके बिरामी फॉर्म भरने हैं। ओहिमे 13 किसिमके रोग सब है, एहिमे सबसे बेसी अपनेके कैंसर के मृत्यु के बिरामी सब सबसे बेसी अपनेके है, और उनको सबके जेना जेना पैसा अबै छै हमरा सबके रहै छै, जेना जेना फाइल अबै छै ओहू सबमे सेम है। जेना अस्पताल अनुगमन के बात है ओहिमे सेम अपनेके है, जे जे आवश्यक डॉक्यूमेंट है ओ सब दै छथिन, हुनका सबके पैसा रहै छै, हमसब तुरन्त पैसा हुनका सबके पठा दै छी। जी अधिकृत के खास कऽ भूमिका केहन रहै छै अपने सबके एहिमे अधिकृत? जी कथीमे अधिकृत की भूमिका, जेना अखन अपने के जे अखन भूमिका छै स्वास्थ्य से मतलब जुड़ल, तऽ ओहिमे केहन अपने के रहै छै, मतलब अपने सब कते तक कऽ सकै छी? एना ही अपने के हमरा सबके सन बहुत किसिमके कर्मचारी सब छै, विभिन्न पद के कर्मचारी छै, सबके जिम्मेवारी बाँटल रहै छै, है ना। जिम्मेवारी अनुसार के जिनका जे जिम्मेवारी देल है ओ जिम्मेवारी वाला काम अपने को सब करै छथिन। अपने केहन छै अधिकृत के चुनौती सेहो होइ छै? अपनो सब चुनौती होइ छै, चुनौती तऽ अपने के होइ छै ने। अपने के कभी काल अपने के जेना अस्पताल अनुगमन के बात करै छियै, है ना, तऽ आवश्यक डॉक्यूमेंट भी न रहै तऽ दर्ता करे पड़त, दर्ता कऽ दियौ, है ना। कनि प्रेशर रहल बिरामी सबके अपने के है। आब ककरो अपने के मानू कैंसर है तऽ कैंसर में हिस्टोपैथोलॉजी के डॉक्यूमेंट किछु चाही, अथवा जहाँ जे सरकारी चिकित्सक से अथवा जहाँ अहाँ ट्रीटमेंट करै छी वहाँके चिकित्सा सिफारिश चाही और ओरिजिनल कॉपी चाही, तऽ ओ सब दिए लागि कनिक नहि मानलक। कभी काल अहाँके कनि हल्का कतेक हँसी रहै छै, कतेक जखन से कऽ दै छै तऽ कतेक रिस्क टाइप के नहि केली तऽ ओहोमे केहन प्रकार के ओ रहै छै, है ना। अभी हमसब ओकरा हल करै छियै, सोल्यूशन निकालै छियै, है ना। कनि समझेली, बात बुझेली, बात बुझबो कते करै छथिन, है ना। फेर डॉक्यूमेंट दै छै आ फेर हमसब ओकर काम अगाडि बढ़ाबै छी। संतोष जी, जेनाकि आगामी दिन में जे छै से अहाँ सब जे छै से अहाँके जेना ई अस्पताल अनुगमन समिति के तरफ से अहाँ सबके भूमिका आगा भी रहते कि फेर जे छै से ई अखन जे तरीका से उजागर के लिए अपने सब फेर कि डाउन तऽ नहि हेतै? नहि नहि, डाउन डाउन होइके बाते ने, एक्चुअली हमसब कंटिन्यू करै छलियै दोनो, है ना। लेकिन माननीय मुख्यमंत्री जी तऽ पूरा प्रदेश के अपने के एच बी टी बड़ी छथिन, है ना, उनको भेलै और अच्छे बात है, हमसब न करै तेहन बात न है। और ई कनिका अब स्वास्थ्य मंत्री एहिमे निष्क्रिय भऽ गेल? नहि, स्वास्थ्य मंत्री अपन भूमिका नहि देखे। नहि नहि, स्वास्थ्य मंत्री जी एकदम भूमिका देने छथिन, एकदम बराबर अपने हुनका रहै छै, लगभग डेली एक बाजू हमरा सबके कॉल करै छथिन, बैठक करै छथिन कि अस्पताल में की केना भऽ रहल है। हुनकर काज छनि, हुनका करबाक चाही ने, तऽ ओ नहि कऽ सकलखिन तहन आबि मंत्री के डायरेक्टर? नहि नहि, मुख्यमंत्री जी के तऽ अधिकार ऑलरेडी है, हरेक मंत्रालय के हुनकर अधिकार हेबे करे, हुनका कोनो अधिकार। मंत्री जी भी हमरा सबके कहैत रहै छै ने, हमसब तऽ उनके बॉडी ने छियै, मंत्री जी के बॉडी ने छियै, है ना, उनके माथत के कर्मचारी छियै, तऽ उनका कहैत रहै छियै हमसब, हमसब अनुगमन करितो रहै छै और उनका फीडबैक दे दै छै, चाहे ओ सरकारी होइ चाहे ओ अपने के प्राइवेट होइ। कहल जाइ छै जे निजी अस्पताल वाला सब विभिन्न ठाम में जे छै से ओ सब मतलब पैसा के चल खल करै छै हुनका सबके, तऽ की अपनाओ सब लग में अबै छै की? तऽ ओहि दुआरे मतलब बिना मापदंड के अस्पताल सब से एहन कहै छै जे हुनका सब हरेक सेक्टर मिलल रहै। ना, पैसा के देती तऽ अपने के सबके भरती ना स्वीकृति, से न भेल अपने के। तऽ पैसे के बात रहितै तऽ सबके स्वीकृति होइतै, एहन बात नहि। आब बोले वाला आदमी के कथू बाजि सकैया ओ अलग बात है, हमरा सबके एहन बात नहि अपने के। जी, आब आगामी रणनीति अपने सबके की छै? अस्पताल अनुगमन में जगह हमरा सबके अपने अनुगमन के लिए माननीय मुख्यमंत्री के निर्देशन में जे के लिए ओहि सबके एगो ओकरा मीटिंग कऽ के की कयल जाय है ना। और ई अपने के रेगुलर प्रोसेस है, ई कंटिन्यू हेबे करै छै, होबे करतै, होइत रहतै अपने के। और जिनकर मापदंड है, अभी ऐसे कहे चाहे छी टीवी टुडे के माध्यम से कि जिनकर संपूर्ण मापदंड जे आवश्यक डॉक्यूमेंट सब है दर्ता करने छथिन है ना, हुनकर हमसब अनुगमन करके दैए रहल छियै। जो हमसब अगर कोनो मिस भऽ रहल है तऽ हमरा सबके कॉन्टैक्ट करथुन है ना, हमसब अनुगमन करके उनका नवीकरण और उनका स्वीकृति अपने के हमसब देबेटा करबै। जी हाँ, बहुत बहुत धन्यवाद अपने के देवा साहब। हमरा सबके जे एतेक व्यस्त के बावजूद भी हमरा सबके कार्यक्रम में आबि कऽ अपन बात राखि देलखिन, ओहिके लेल असंतोष जी के बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहबनि। आ ई स्वास्थ्य जे बहुत ज्यादा जे छै से अहाँके लचीलो अवस्था में पहुँच गेल छै मध्य प्रदेश के, खास कऽ ई जनकपुर धाम कहके लेल जे मध्य प्रदेश के राजधानी जनकपुर धाम अछि आ विभिन्न ठाम से आदमी सब जे छै इलाज कराबाक लेल एहिठाम अबैत अछि, लेकिन ओहिठाम एला के बाद में गुणस्तर नहि पेला के बाद जे छै से फेर बाहर हुनका सबके जायटा पड़ै छनि। आ दिनों दिन देख रहल छी जे स्वास्थ्य क्षेत्र से जे छै आदमी के विश्वास उठि रहल अछि। तऽ कोना कऽ के गुणस्तर बनतै, नीक गुणस्तरीय हेतै, ताहि पर सरकार वाला निकाय के ध्यान आकर्षण होइ आ ई अनुगमन जे छै से नहि रुकबाक चाही, ई दिनों दिन होबाक चाही। आ जे मापदंड पूरा नहि केने छै ओ अखन अस्पताल जेना बंद भेल, आ जिनका जे दर्ता करेने छथिन ओ आदमी सब सेहो मापदंड जे छै से पूरा नहि कऽ के छथिन अहाँके दर्ता करेल, तऽ हुनको सबके ध्यान आकर्षण होइ। तऽ हिनका धन्यवाद दैत आब देखै छी अगला सरकार के की आगा के निर्णय रहै छै, की भूमिका रहल अछि। तऽ फिर अपने सबके हम सब कार्यक्रम में नया विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखन के लेल हम चाहने विदा लेब। नमस्कार। नमस्कार।